एक टांग भगवान डांग मार देने अभी कल से भगवान से प्रार्थना हमरा कर हंसै छै। हे भगवान हमरा नीक कऽ दिया हमरा हंसै छै तऽ तोरा हंसै तोरा हंसै छौ तोरा हमरा हंसै हंसै छै तोरा हंसै छौ तोरा तऽ मैं कहते हुए भी हमरा शर्म होए हमरा बना लेते कि साला तोरा कोइक से हम जन्म ले लियो जो जो जहरन काठी आर सब लगै छै भीज गेलै आब कुछो नहि छै सूखल कथी लऽ कऽ खाइयो लए बनेबै रातिमे नीन गेलियै पड़ि बुझलियै नहि कखन वर्षा बुनी अयलै की भेलै नहि भेलै से भरि दिन रहै छियै कामक थकल इएह लऽ कऽ दूगो भूसा करसी झोँकि कऽ बना चल भनसा कले कहाँ केलियै माय भनसा नहि कैली बाप रे बाप टोल पड़ोस से घूम बुल के अयली दूरा पर बैसल रहली आ ई मौगिया भानस निकले तो अखन तक ये जरना गेलियै रह बारिश आनै लए भीज गेलै गए सब ऊ बात छोड़ छौड़ा के बियाह में के पाई जे बाकी छै से बाप के फोन कैली हैं के बजै किया नहीं छै तो बाबूके फोन तऽ कैलियै तऽ बाबू कहलकै कि जे आब एते दिन भऽ गेलै बियाहके आ समधिनी गाबिते छथिन दहेजके पैसा दहेजके पैसा हमरा भाय तऽ कहलकै भेजतै आर ने बाहरसँ तऽ दऽ देबै बाप रे बा मतलब 2 साल भेल जाइ छौ आ सब दिन एकेटा हम नचारी आ मलार गबैत रहू ये तोरा तोरा समझमे नहि अबै छौ मौगिया घर आते गे तोरा समझमे नहि अबै छौ देख ई नहि बुझिए हम एक टांग पर छी हम एक टांग पर नहीं हम 100 टांग पर छी छुल छुल मुताबऽ लगबौ ई नहि बुझिए कि घरमे महारानी बन के रहबे तू कौधा के खेबे आ चौकस भेल रहबे पलंग पर सुतल चित पाइ मंगाबऽ पड़तौ पाइ मंगा बाप के फोन कर फोन कर बाप के काल्हि तऽ कहलियै हम काल्हि कहलै तऽ की कहलकौ बाप टुकड़ा कहलहुँ ने एखनी कहलकै हमरा भाय दऽ कि जे बाहरसँ भेजतै पैसा तब देबै तोहर भाइ सब दिन भेजते छौ तोहर भाइ सब सब दिन सब दिन भेजते छौ एना नहि मानबे तू तू एना नहि मानबे तू की बुझै छ तब धोतिया पर एते खला ढुकल छल तऽ कथी लए लेबै बियाह के बेटा बियाह ते आदमी दहेज नहीं लेते दहेज की नहि लेतै हमरा तऽ बेटा कहती ने पहिले दहेज हमरा बेटा के दीवार लागल रहे हाँ देख पाइ लऽ के रहबौ पाइ नहि देबे तो तऽ हमरा से लेबै पाइ पैसा नहि कि हमरा देबै। बाप से लेबै गे पाइ तोहर मरलहबा बाबा देतौ नहि देतौ की की बुझै छै तू की बुझै छै की बुझै छै खेत तोड़ देबौ खेत तोड़ देबौ कहि रहल छियौ कहि रहल छियौ तोरा खेत तोड़ देबौ बुझले बुझले धोतिया तू पे मारबे गे देखै छै देखै छै बाप रे धोतिया तोरा पापा के खाय ला दै छियौ घर हमरा सब कुछ करै छियौ घर में तब तू हमरा हमरा पटक तो चाय पी चाय पी वाला को चाय पी आइ छोड़ दै छियौ आइ छोड़ दै छियौ जल्दी से हमरा खाना दे दूध रोटी आ झुरगर भुजिया छै पेट में घाक में दबो जे झोरगर भुजिया दबो ई दाता दिन करना जे फेर तोरा बचता दुनू छै। टांग ल जेतो फेर बचता छै तू फेर बचते छै हमर बेटा कमा कमा के हे लेबै भगवान हे भगवान हमरा दे। ऐ धोचिया के हो पैर में लकवा धरा दी हो जे घिसियाइत रहतै तोरा मतारी के भाजा तो हमरा जका तोरा बेतियान के भाजा तो तोरा सब पुरखा के भाजा तोरा जो हो पैर में भ जेतो तो मुंह मुंह पर खिंचाइन करबो तू देखैत रही है हमरा हो गे तोरा तोहर भूल छौ तोहर ई तोहर भूल छौ हमर भूल छै सब दिन एक पाइ करम एक नहि एकटा लऽ रहती लेबौ। एक करम खाली धोची से एगो पैर देखै छी घिसियाइ छौ बजिते छै तू अखन तू अखन बजिते छै तू। धोची तऽ कम से नहि मरै छै ताहि दुआरे नहि बजिते छै तू कतौ धारा संग की नंगरी टंगरी नंगरी टंगरी घर में हमरा खाना बना। यार दा की बुझै साले ने पेट में घा कऽ देबो बुझै छै तू पेट में घा कऽ जल्दी देबो हमरा खाना ला तू तो बुझ रखिए पेट में कारण कौचली कऽ देबो छोड़ा के आबे अब दही ने वो पैर में लकवा धऽ लेतौ घिनी घा भऽ जेतौ तऽ घिसियाइत रहबी धोचिया तऽ एने पेट में अहीं ओतऽ जाइ छलियै हमरा ओतऽ अहीं ओतऽ जाइ छलियै की भेल कहू हमरा बेटाके जेहन घरमे बियाह करा देलियै अहाँ नीक कयले छी से पहिने कहू है तऽ कोइ नीके जानि कऽ ने कतहु ककरो बियाह करबै छै करबैली तऽ करबैली जे दहेजके पाइ बाकी छी से किया नहि दै छियै है तऽ आँय? दहेज के पाइ से कोइ किया नहि ककरो देबऽ रखै छियै? छै हैं? की बुझै छी हम नांगर टांगर छी हमरा बेटाके दहेजमे के पाइ अहाँ ओकरा से लऽ के राखि लेब बुरा लेतै उ हमरा से ओकरा बेटीके हम फूक के तापि जेबै कथी करबै फूक के तापि जेबै हमरा अजी गजी बुझू बाप ई नहि रे बुझल बाप। जे एकटा टांग ए, बिना लऽ लेलखिन तऽ हम एक टांग पर नहि कूद सकै छी दहेज नहि देतै तऽ अहाँ की करबै फूक के तब जबै सिलौटी पर चटनी पीस के चाट किछो जबै नहि हैत किछो नहि के हैत। हाँ किछु हमर नहि। रे मरबे त गंगर में हरदी चून लगतौ रे। बाप जेहन लोग के ठगा एकरा हरदी चून। मरबे त हरदी चून लगतौ हगे हमरा तोरा सोन सन बेटा के के बेटा तऽ के- बियाहो भऽ गेलौ बुझलही ना एते सुन्दर कनिया देलियौ आ ओकरासँ हाँ। चिक्कन कनिया एकरा कर अकरा करबही हाँ। अकरा ए, ए दिन कर बाप दिना रे ना बाप। हमरा बेटा के दहेज वाला पाई घंटी बुरबा बुरबा ले ओने ओकरा बेटा कुमारे मर जाए एकरा हाँ। घर में लागेला हरदी चून नहीं ए। भेटे ए दिन कर दीनानाथ एकर ओहो पैर खराब कर दिहा छोरा वाला नहीं हाँ। छियो नेंगरिया टांगे तोरा मुंह में झाड़ा फिरबो झाड़ा फिरबो। जो दहेज के पाई नहीं हाँ। भेट लगता हाँ। बुझ रखिए की करबी? तोरा ए, कान ए, में मुतबा नहीं, नहीं तोरा देबो तऽ की कान में करबी? मुतबा ए, जादे दहेज दै लए कहै छी रे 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 छोड़ दे छियै सब पटक तऽ बौआ रे आ पटक एकरा ई मौगी के पटक तऽ हैं? जब बुझै छै की बुझै छै की ए, पटक है की बुझै अच्छा छै अच्छा अरे बाप रे बाप हैं? बाप रे आइ हमरा बेटा के जा छुको बेटा के बेटा के जा छुको हमरा नहि दौड़ैया बेटा के कहि देबै तऽ ठीक भागि लेतै हमरा जका भ हाँ। जाबे तू किछो नहि अच्छा, किया हैत। तोरा मुंह में नहीं हगल या तो किया तो नीक नहीं होता बाबा रे दस बाप रे बाप कहू तऽ खाना बनि गेल हाँ खाना बनि गेलै खा लिअ ने तऽ लाउ ने जल्दी भूख लागल पेट में चूहा दौड़ रहल है दौड़ रहल यऽ तऽ परसि कऽ खाउ गो आ बना कऽ खाउ गो हमे नहि बनेब एना किया बजै छियै ठीके बाजै छी 2 साल बियाहके भऽ गेलै आ हमर बाप रुपैआ नहि देलकै तऽ नहि करिते रहै ओहि दिनमे बियाह आँय आ घुरि घुरि कऽ अहाँके माय ओहि दहेजके खातिर अखन हमरा अङ्गनामे उठा उठा पटकलक आँय खबरदार हमर माय के बारे में एक लफ्ज बजत हाँ? ओहो। कथी लगे हमर माय पैसा के लोभी है नहीं नहीं के कहता तऽ बेचारी अपाहिज है एक टांग पर चले है कर हमर माय अहाँके उठा उठा के बजार ना अहाँ माय के हम पटकली हन हम पटकली हन अहाँ माय के जिंदगी में कहियो हमरा बात पर तऽ अहाँके विश्वासे न होइए जाइ है नांगर लूल आदमी अहाँके पटक देत ना हाँ? नांगर लूल तऽ एहन थत्थर होइ छै ना आ घेघा बता जे हेबे करै छै जादे फेर का दे छौ मुँह नहि लगा मुँह कथी लगा सब कुछ बर्दाश्त कर सकै छी लेकिन हमर माय के बारे में कुछ बजै से नहि बर्दाश्त कर सकै छी अहाँ बेटा छी अहाँ नहि बर्दाश्त करबै हमरा पर करै छै तऽ आब हमहूँ नहि बर्दाश्त करब ना आँय? कथी करबी कथी कथी करबी करबै से तखन बुझल जेतै कथी करबी? तखन कथी करबी करबी तू कथी करबी बोल कथी करबी कथी करबी की बोल कथी करबी हाँ मतलब मैं हमर माय विकलांग है सेहो नहि देखल जाइ हौ चाहे छी ओहनो अवस्था में मरि जाए फैल से कभी मर्दवा तोरा हम गलत देखाइ छियो यदि देखबी ना अपना आँखि से अपना माय के करतू तब विश्वास हेतौ कथी हमर माय के करतू कथी हमर माय के करतू कथी हमर माय के करतू छोटा खेल देबो छोटा मार देबो सीधा खून पी जेबो हम सबके बारे में बर्दाश्त कर सकले हमर माय के बारे में एक लफ्ज भी बजबी तो बर्दाश्त नहीं करबो हरा खनी की मैं हमर मार हिनका मैं भाई डिर खाई है पड़ा रहे तो बुझाए तोरा ऐसो आराम नीक नहीं लगे सुख तोरा से देखल नहीं जाय हो तोरा दुख चाही ओहने सास रहितो ना दीना तो हुरस्ती को तब नीक रहितो एहन ससुराल से बगैर ससुराले रहिती भगवान साथ कर दुश्मनों को तोरा माय सनक साउस नहीं दियो फेर कह देलहुँ माय के बार फेर बदबीही रात में घर में बैठ के खाइया तू पढ़ रही है जो जो सुत रही है जो जो एक बार और खा के ठूस लिया ठुसबै नहीं ठुसबै नहीं देखिए ने मोटकी के की हतौ से नंगरी के नंगरी जेना एगो टांग घिसियाबै छै तेना नंगरी के ओ टांग में धौला तो लकवा पकड़ ल तो सरे ओना घिसियै तो बहुत दिन देखला भऽ गेलै चल कहलियै बुआ। जाकऽ देख आबै छी काका हाँ कतऽ जाइ छथिन आ छुरछुरियो बौआके लऽ जाइ छथिन हाँ तऽ लऽ नहि जेबै अरे दिन आँय? दुनिया देखते नहि हो हँ से तऽ देखथिन तोँ कतऽ जाइ छह हम जाइ छियनि कनि खेत देखै लए बुझलखिन पानि अच्छा। उनी नहि भेलै हन हाँ, हाँ। तऽ कहलियै जाकऽ देख आबै छियै जे की केना खेत पथारके छै छै नहि। अच्छा अच्छा ठीक छथिन ने हाँ हाँ ठीक छी देखियौ बुढ़वा के दिन पर देखलियै गोरो नहि लागलियै गोर हाँ खूब लागै खुश छियनि। रह की यौ अहाँके की आँय घुमै लए। घुमै लए? हँ। ओ हरदम बाबूके संगे संगे रहै छियै, बढ़िआँ करै छी। नहि तऽ तऽ की आदमी कहत हाल खबर, बहुत दिन पर भेटलथि हँ। सब ठीक छै, एकदम दनादन छै। ओ हँ कहिया की आइ कहू काल्हि तऽ ने? ककरो जे छै हँ। भलाई करनाइ जे छै ने से एकदम दुर्लभ भऽ गेल छै। हँ ई बात तऽ ठीके कहै छथिन, जकरे भलाई अरे करथिन मंगला ओएह हिनका नहि बुराइ करतनि। मंगला नहि छै। हँ एकटा बियाह नहि होइ छलै। हँ नहि होइ छलै आ बियाह। बियाह नहि होइ छलै तऽ ओकर बियाह करा देलियै। अच्छा। बड़ चिकन कनिया, हँ एकदम सुशील। इएह करेलखिन बियाह? हमही करेलियै। ओ तऽ आब होइ छै ने जे बियाहमे कनि मने बाकी ताकी रहि जाइ छै, अहिना हँ, लोक दान चाहै दहेज। छै कि हँ दान दहेज बेट आ बड़ सामान देलियै, कने सन पाइ रहि गेल छै, ताहिके लेल जे छै ओ नेंगरी नहि छै ओकर माय। ओकर माय। हँ, मंगला के माय। बाप रे बा, हम नहि बुझियै कि एक टांग छै तखन तऽ एते गर्मी छै आ दुनू टांग जे रहितै तखन की हमरा कते बेइज्जत केलक हँ। ई नहि बुझै छथिन एक टांग छै, जहन ओकरा एको टांग रहितै, ओ दुनू टांग तंदुरुस्त हेतै तऽ ओ भरि गामके सुड्डाह कऽ दैतै, बुझलखिन? कहू तऽ शादी बियाह होइ छै हँ। आ कनिया चिकन भऽ गेलै, परिवार खानदान नीक भेलै तऽ लोग पाइ कौड़ी बिसरि जाइ तऽ छै। बिसरि नहि जाइ छै, आब देन देन सब दिन लोकके दैते लैते अरे रहतै, कते से पहिले हेतै, दू कहू। 4 5 10 हजार बाकी हेतै, ई कोनो बाकी भेलै? नहि। आ ताहिके लेल हमरा हमरा बेटा के ओ कते की की बेइज्जती नहि करै छै, रास्ता पेरा बेइज्जती कऽ दै छै। बाप रे हिनको बाप, बेइज्जती करै छै। ए कहै छल कि बेटा मरि जेतौ। देखियौ तऽ हैं? कते देवे सेवे हिनका एगो बेटा भेल हन, ओकरो शराब छै तऽ कैले एहन काज करै छथि? एहन एहन आदमी के नहि करा देथुन बियाह, बुझलखिन? अरे नहि ने बुझै छलै से एना हेतै। हँ अरे तोही जे कहबह ककरो बियाह करा दिले, हँ। हम किया नहि गेलियै? हम तऽ बुझै छियै, चल भाइ बियाह करा दै छियै। बियाह करेनाइ तऽ नीके बात छै, बिना अगुआ के कतौ बियाह नहि होइ छै, लेकिन करेती एहन आदमी की एहन आदमी के कि ने जे जस देतन, एहन आदमी के कह देथिन जे गारि पढ़तन से पहिले कहू। आब की आँय? करबै, आब तऽ फँसि गेल छी, गर्दन फँसि गेल अछि। कहथुन बेटी वाला के जे जतऽ से ततऽ से पाइ लऽ कऽ दऽ दियौ, की कहै छै हम आब तऽ नहि देतै पाइ। पाइ तऽ आब नहि नहि, हमरा गारि पड़लक गे, घंटी बाबू के गारि एहि परोपट्टा मे हमरा सब कते इज्जत लोक करैया। हैं? तऽ से तऽ हमहूँ सब इज्जत करै छियै, लेकिन उ नहि ने इज्जत करै छन, से पहिले कहू तऽ कथी लए आब काज पाइ करै ताइ छन? नहि देतै आ देखै छियै नेंगरी के की करै छै। हैं? करतै की, गारि पड़तै, जेल पठा देबै, जेल चलि जेतै जेल। से हँ तऽ छेबे करै। कहि दिया जाकऽ बुढ़वा तमसायल छ। हम कैला कहबै? हँ। काका हमरो झोटा उजाड़ि लेत, नहि बुझै छथिन ओ तेहन है अगिला गोनिया से एक नहि टांग पर नहि, ओते नाचै। हम कहै छियै ने कहैला। तऽ ई हँ कहथिन तऽ ई हमरा संगे जथिन लड़ै लए, से कहू अरे तो पहिले। पहिने कहि के आबऽ ने, तकरा बाद हम देख लेबै ने नहि, तोरा नहि, पाछू हम रहबा। झगड़ा हिनकर आ चल। झगड़ा नहि कपार पर हाँ। डर होइ छै तें ने कहै छै, हैं? डर होइ छै ने ओकरा से। डर नहि होइ छै बौआ, जाउ ओ हमरा हिनकर झगड़ा कपार पर के हम लऽ लेब, से पहिले कहू। हम नहि जेबै कहै लए, हम जाइ छी अपन काज। पाइ लेतै दहेज वाला, इहो जेल जाउ अपन पठा काज देबै। करै लए, हमहूँ जाइ छी। लगै छै मरि गेलै घरमे सब, फोनो नहि उठबै छै। नहि रहै उपाय तऽ हमरा भिखमङ्गा घरमे कऽ दऽ अइते रहै सब बढ़िआँ। हेलो, हँ छोटकी, खुश रह, बढ़िआँ छी ने सब कोइ? माय कतऽ गेलै? माय दही तऽ मायके। हेलो, गोर लगै छी, खा कऽ रहबै बढ़िआँ गे। आँय नहि रो, आइ रुपया तऽ हमरा भिख मंगा के हाथ धरा देती रहे, आ नहि तऽ कहती रहे तऽ कतहु भागि जैती ककरो लऽ कऽ, कम से कम एते दुख तऽ नहि काटै लए अइतियै रहे हम एहि घरमे। कथी हेतै गे? आँय ई नंगरी टंगरी जे छै धोचिया हमर साउस, एके टांग पर उठा उठा के पटकलक, एना मारैत रही, हरदम गारि दैत कहै छै दहेज वाला रुपैआ ला, दहेज वाला रुपैआ ला। 2 साल हुआ एलो, तोरा सबके उपाय उपाय नहि छौ जे दऽ देबही ओकर पाइ? आँय हमरा मारि गारि सुनबैत रहै छी गे। हम नहि जानै छियै बाबू, हमे या तऽ तू ओकर पाइ दही, नहि तऽ गाड़ी भेज, हम अयबो। हम नहि रहै छियै एहन घरमे। मनसाके कोनो बात कहै छी, मनसा नहि सुनैया, कहै छै हमरा मायके खिलाफ करमे तू। नहि अपना रहती तब ने बुझती रहे। हम नहि 6 महीना 4 महीना नहि जानै छी। हँ तू आइ गाड़ी भेजबही, हम एक दिन नहि रहबै घरमे, आ नहि तऽ तू दही 5 दिन के अंदर एकर रुपैआ दही, तकर बाद ओ नगरी के हम 2 टगरी बना दै छियै कि नहि बना दै छियै। तू सब जानबूझ के हमरा मार की बेचा गार सुनबे चाहे घर में कते दिन हम दुख काटब गे आँय? आ 2 साल से हमरा लोक नहीं कहैया ई सब घर में। हाँ ठीक छै, ठीक छै, भेज बाबू के भेज चाहे गाड़ी भेज, हम नहीं जानै छी कुछो, रख फोन। कन पाइ दऽ दैनि तकर बाद टेंगरी के हम घिसियेली ने। बुढ़वा कहै छलै अहाँ जाकऽ कहि देबै, हम केना कहि देबै? कहाँ जाइ छी चाची? गोर लागै छी। खुश रहू। ठीक छी? हँ, अहाँ? हमहूँ ठीक छी। तब ने देखै छी से पहिले कहू। कनि जाइ छियै खेत देखै लए, बुझलियै? ओ नमसाहीवला नहि छै। सबेरे किया नहि जाइ छियै? अरे तऽ सबेरे छै ने, अखन कोनो लेट भेलै हन से कहू। कहली हन जे घंटी काका नहि छथिन, ई बुढ़वा मंगलाके बियाह कऽ देने छै। तऽ बियाह कहिया नहि कलकै? वएह ने बियाह करेलकै, तऽ बियाह करेलकै तऽ ओ नेंगरी बुढ़िया जे छै से कहाँ दिन झगड़ा केलकै हन, दहेज बाँकी छै 10-5 हजार, बुझलियै? ओतऽ पैर पत्थर चलबे करै है, नाचैत वएह ने रहै। से पहिले कहू। आब ई बुढ़वा हमरा कहै है जे कनिया हमरा गारि पढ़लक आ बेटाके गारि पढ़लक आ श्राप दैया, से कनि अहाँ जाकऽ कहि देबै। हम ओकरा केना कहि देबै? ओ तऽ हमर आरो झोटा उजाड़ि लेत, से पहिले कहू। आँय, ओकर कपार पर झगड़ा हम अपना कपार पर लऽ नहि, लिअ? अहाँ किया लेबै? आँय, एतबे नहि कहलियै हन हम जे अहाँ किएक बियाह करा देलियै? बुझलियै ओ बदमाश लोक छै, ओहन लोकसँ नहि ने अहाँ जैती रिश्तेदारी जोड़ै लए। तऽ कहैया आँय, छोड़ि देबै एना हेतै, आब तऽ आरो नहि ओहो पैसा देतै आ जेल कटा देबै। बुढ़वा एना हाथ कऽ कहै छलै नंगरीके, हँ, जे जेल कटेबै, एनाहिते छोड़ि देबै। ओ कथी बुझै छै? आब ओकर सबके घरके है बात, तऽ हम केना हम ओहिमे बोलबै जादा की? ई तऽ छेबे करै, लेकिन जे जकरा नीक लगै छै समाजमे से लोक तऽ कहबे करै छै। से आब ओकरा पहिले सबके कहू। जेतै झगड़ा करै नंगरी से? हम सब किया केकर बेटा साँझ सस्ता जे ओकरा से गाड़ी बास? वएह ने, हम सब किया जेबै बदलामे? वएह बुढ़वा हमरा कहै छलै झगड़ा अहाँ जाकऽ कनि कहि देबै। हम तऽ जखने कहबै तखने ओ हमरा लपकि लेतै, ओकर कपार पर झगड़ा हमरे आइ कपार कहाँ पर। देखबो करलियै आइ भरि दिन हम तऽ केकरा? देखबो नहि करलियै नंगरी चाचीके। नहि देखलियै हन तऽ हेतै अपना घरमे काम काजमे लागल, से पहिले कहू, बुझलियै? ठीक छै, हम भी जाइ छियै घरे काम करबै। ठीक छै, जाउ, हमहूँ जाइ छी। नहा बहा लै छी, बर्तन धो लै छी, खाना बनैली, थोड़ा जेबौ अङ्गना देखै लए। की करी, कनि उठनाइयो बैठनाइयो नहि एकरा छुटै छै ककरो लग, कते ने अङ्गना घर। ए धचिया, ए एमहर सुन, एमहर सुन। गामा गाही जे घिनैले छै तो आ सब हमरा हँसारत करैया, जे हमरा सामने मुँह उठा के नहि तकै छलै सेहो हमरा सामने मुँह उठा के बजैया। की चाहै छै तो? तो पाइ मंगबेबे कि नहि मंगबेबे से कह ना। मंगबो ना, कह ना, कह ना जल्दी, की चाहै छै तो? हाँ? हम की करियै? हम तऽ आइयो कहलियै हन अपना मायके, आब की करब? अरे बा। आँय? हम कोनो नहि कहै ओहि छियै। पाइ दुआरे, दहेज के पाइ दुआरे हमरा नींद नहीं पड़ैया, नींद नहीं पड़ैया। हम की करू नहीं करू से नहीं जान। एकरा की करियै मौगिया के? बाप रे, दाँत किटकिटाइ छौ गे दाछिया, गे दाँत किटकिटाइ। अब तू एना नहीं मानबे, एना नहीं मानबे तू, तू एना, तू एना नहीं मानबे, एना नहीं मानबे, तू एना नहीं मानबे। तोरा की बुझै छै? की बुझै छै? की बुझै छै? की बुझै छै? की बुझै छै तो? के दोचिया के तऽ तोरा दम छौ। पाइ नहीं मंगवाबे तो? पाइ नहीं मंगवाबे, पाइ नहीं मंगवाबे बाजमे तो? पाइ नहीं मंगवाबे तो? एना नहीं मानबे तो? तो एना नहीं माने वाला छै, एना नहीं माने वाला छै। रुक, रुक तू, रुक। इम्हर, इम्हर आ, इम्हर आ तू, इम्हर आ। रखते भाई तोरा महुआ करके निकल वाला के नहीं छोड़ दिया तो बुझ रखी हिले हिले महुआ तर से नहीं तो तोरा धोक के चीर देब। एते रह, एते रह तू, रुक तोरा, तोरा बाप रे बाप, ई की बुझाई, ई की बुझाई तो? नहीं, हमरा छोड़ दियो, छोड़। हम कहलियै ने अपना बाप। चलेबही हाँ? की बुझै छी हमरा एकटा टांग भगवान न देलखिन सोझ तक किछो कहि लेबै तू किछो कह लेबै एना नहि मानबै तू एना नहि मानबै तू एना नहि मानबै तू एना नहि मानबै एना नहि मानबै तोरा खतम कऽ दे नहीं नहीं की करै छी बाप रे बाप हे नगरी बुढ़िया नगरी चाली तक सही में कोई वीर बता है ये हमरा बहुत मारे दिल बाप रे आई हम सही समय पर नहीं थी तब हम के चल रहे अरे तोरा कथी बिगाड़ लगे नगरी टंगरी ता कथी बिगाड़ लगो हैं कथी बिगाड़ लगो तोरा नहीं मालूम छ रोज रोज एकेटा एकेटा चीज एकेटा चीज एकरा जहन बुझल रहै कि पाइ बाकी छै पाइ मंगा लिअ के चाही ने। हम नहीं जाने चले कि तू एहन होबे। बेर बेर हमरा कहे एक लग तोरा बारे में अशब्द बात बोले तकरा चार चोरी के मार हमारी, लेकिन तू तो मामा सकनी से बढ़ के नंगरी टंगरी मामा सकनी से बढ़ के भऽ गेल मंत्रा दादी। मंत्रा तू दादी भऽ गेल। हमरा मारै छै तऽ। आइ हम सही समय पर नहि छियै बाप रे। सुन ना। घर में कतऽ नहि ले जाइ छै लऽ के जो। जे घर में अहाँके इज्जत नहीं वो घर में हम नहीं रह। जब अहाँ के जान के रखছে ना तो जब अहाँ जीवे नहीं करो तुम घर में रह के की करो। चलू कहीं देश दुनिया निकल जाए छी। हाँ, जाओ, जाओ। देख ले नगरी बुढ़िया मारवा तो देखिए अगला ग्रुप छाव नहीं है बतैला तो देख लिए आ ने उक देला एबो ने हरी लेला एबो तू देखे नहीं दर दर के भटकला भीख मंगला तू हमरा नाम में। जो जो हमरा नहीं झकाई। दहेज के पैसा लेते के दहेज लके कथी करबी? की नहीं जे करबै? इंसान अपना कमाई से नहीं कुछ करके की बेटी वाला नहीं रुपया करबै? लके कथी करते दहेज लके? की नहीं करबै से न कह, की नहीं करबै? ये अभियो से कम से कम सुधर जो। एक टांग भगवान डांग मार दे, अभियो कम से भगवान से प्रार्थना हमरा कर। हंसै छै। जे भगवान हमरा नीक कह दिया। हमरा हंसै छै तो। तोरा हंसै, तोरा हंसै छै, तोरा हमरा हंसै हंसै छै। तोरा हंसै छै। तोरा तो मैं कहते हुए भी हमरा शर्म होए। हमरा बना लेते कि साला तोरा कोइक से हम जन्म ले लियो। जो जो। हरा शंख नी कहीं के कहीं मंत्रा पैसा मंगा दादी। तो ना तो लके चल कुमरैया नगरी चल। अरे बाप रे, पाइ नहीं लता बिना पाइ के तो दुनिया अखन अन्हार छी। जो मौगी नहीं रहते तो संताप टरल छी। असगर करबै असगर खबै।